चललनि। भरत जी जे देखै छथिन तो अयोध्यामे मातम उदासी, सेवक से पूछै छथिन, प्रजा से पूछै छथिन, केओ जवाब नहि दै छै, किछु तऽ कारण छै। जखन भरत जी के पता चललनि तऽ कहै छथिन जखन एहि अयोध्यामे राम नहि तऽ ई भरतके कोन काम, रामके लै के लेल पिता के संस्कार केला के बाद भरत जी चलि गेला। भरत जी जखन राम जी के पास एलखिन हँ तो बड़ा क्रोधित अवस्था में, भैया अहाँ जे केलहुँ ने ओ भरत के लेल की उचित केलहुँ? भैया अहाँ से हम दूटा प्रश्न करब। सूर्यवंश के नियम कथी छियै? भरत जी प्रश्न केलखिन हँ राम जी से, भैया सूर्यवंश के नियम कथी छियै? भरत जी कहै छै, भरत जी से राम जी कहै छथिन, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाहि पर बचन न जाए। रघुकुल के यदि रीत सदा एलै है जे प्राण चलि जाए बचन नहि जाए, तऽ अहाँ अपन वचन पे खड़ा छी। भैया अहाँ दूटा वरदान मंगने रहौ। पहिलुक वरदान की? भरत के लेल राज तिलक। दोसर वरदान राम के 14 वर्ष वनवास। तऽ रघुकुल के नियम के अनुसार पहिने पहिलुक वरदान होना पूरा चाहिए, दोसर वरदान होना चाहिए। अहाँ नियम के विरुद्ध किया केलहुँ? राम जी सिर नीचा कऽ लेला। भरत, यदि हम अपना आँखि के सामने पहिलुक वरदान के पूरा कऽ दैतहुँ ने, तऽ हम जनै छलहुँ हमर भाय भरत केहन यऽ। अहाँ राजा बनितहुँ तऽ राजा आदेश करै छै प्रजाके, सेवकके, सबके। अहाँ आदेश करितियै जे हम राजा बनलहुँ, राजपद सिंह सम्भाललहुँ, लेकिन ई राजगद्दी अपन भ्राता रामके समर्पण कऽ रहल छी हुनकर चरणमे। यदि अहाँ हमरा समर्पण कऽ दैतहुँ तऽ हम कतऽसँ ई संतके इच्छा पूरा करितहुँ, कतऽसँ ई सबरीके इच्छा पूरा होइते। राम जी बड़ा समझेलखिन और चरण पादुका देलखिन भरत जी के। नंदीग्राम में वास केला है भरत जी। एक के बाद राघवेंद्र सरकार ओतऽ से अत्रि मुनि के आश्रम में एलखिन हँ। माता सीता के अनुसुईया बहुत पतिव्रत धर्म के बारे में बतेलखिन हँ। तत्पश्चात सुदीक्षण के पास एलखिन हँ। एक के बाद पंचवटी में आबि के भगवान अपन कुटी बनेलखिन। पंचवटी में राम जी के मौसी एलनि शूर्पणखा, जे रावण के बहिन छै। रावण के दूगो माँ, एक टा माँ के पुत्र छथिन कुबेर, जे कैलाश पर्वत पे रहै छै। दोसर माँ से रावण, कुंभकर्ण और विभीषण, और एकटा पुत्री शूर्पणखा। शूर्पणखा के विवाह भेल रहनि, पति के नाम रहनि विद्युत जिह्वा। लेकिन रावण एक दिन शूर्पणखा के पति पर क्रोध कऽ कऽ मारि देलखिन। शूर्पणखा जवानी में विधवा भऽ गेलखिन। आइ सुंदर पति के तलाश के लेल निकलखिन हँ, पंचवटी में एलखिन हँ राम जी के पास। राम जी के देख के कहै छथिन शूर्पणखा, तुम सम पुरुष ना माँ सम नारी, यह संजोग विधि रचो विचारी। अहाँ सनक पुरुष हमरा सनक नारी विधाता रचि के भेजने छै। राम जी कहै छथिन हमर विवाह भऽ गेल यऽ, लेकिन हमर छोटा भ्राता कुमारे छथि, हुनका पास जाउ। लखन लाल कहै छथिन सुनू, हम अहाँ से विवाह करब, लेकिन सूर्यवंश के किछु नियम छियै, जे लड़की संगे सूर्यवंशी लड़का के विवाह होइ छै, सूर्यवंशी लड़का अपना हाथ से ओहि लड़की के नाक कान छेदै छै। कनि आँखि बंद करू, हम नाक कान छेद दै छी। सुपनाखा के तेना के नाक कान छेदलखिन। ओतऽ से सुपनाखा भागल भागल एलखिन खरदूषण के पास, रावण के पास। सीता कथा श्रवण दीपित हृदय क्षीण, सृष्टम विलोक नृपते दशकम धरेण, जङ्घैदभूतमसुं बपु संश्रमतो, कृष्टो मारीचमासु विस्खेन यथा कमुर्गः। रावण के पता चल रहे, रावण मारीच के भेजलखिन सोना के मृग बना के, और मृग जे अबै छथि ओहिसे पहिने रहे राम लखन के कंदमूल फल आने के लेल भेजलखिन, और सीता के कहै छथिन तुम पाबक करहु निवासा, अहाँ पाबक में निवास करू, हम किछु नरलीला करब। असली सीता पाबक में निवास केलखिन। सीता के प्रतिबिंब जे छै से राम जी संगे छनि। मारीच के शिकार करऽ गेलाह राम, ताबे में रावण एलाह, रावण लऽ कऽ गेलाह। जटायु संगे रावण के युद्धो भेलनि। जटायु राम के याद में मूर्छित छथि। राम जी एलाह, सीता के तकैत तकैत फेर जटायु सब बात कहलकनि। सबरी के घर एला, राम जी जूठा बेर खेला। फेर शबरी के घर गेला के बाद सुग्रीव संगे मैत्री भेलनि। हनुमान जी के पास एलखिन। हनुमान जी ओतऽ राम जी के अपना कंधा पर बैसेलखिन। तऽ जखन राम और लक्ष्मण के हनुमान जी महाराज कंधा पर बैसेने रहथि, तऽ राम जी हनुमान जी से कहै छनि, हे सखा हनुमान, अहाँ जे अपना कंधा पर हमरा बैसेने छी ने, हमरा डर भऽ रहल यऽ कतहु खसि नहि पड़ी, गिर नहि जाय, हमरा पकड़ि लिअ बढ़िआँसँ। राम जी के हनुमान जी कहै छनि, प्रभु हमरा में शक्ति कहाँ जे हम अहाँके पकड़ब, अगर कहीं हम पकड़ियो ली धोखासँ तऽ यदि हनुमान जी पकड़त अहाँके तऽ हनुमान जी रास्ता भटकि सकै छै, गिर सकै छै, लेकिन हे प्रभु जिनका अहाँ पकड़ि लै छी ओ संसारमे कतहु नहि भटकैया, हुनकर बेड़ा पार भऽ जाइ छै। बोलो राधे राधे। ओ संसारमे नहि भटकै छै। अहाँ जल्दी पकड़ै नहि छियनि किनको, यदि पकड़ि लै छियनि ने तऽ फेर ओकरा भटकै लेल नहि छोड़ै छियै। हे ठाकुर, ओ भटकै नहि छै। हनुमंत लाल सीता के खोज करे ले निकलली है। हनुमान जी के प्रभाव एक युग नहीं चारों युग में छे। चारों युग प्रताप तुम्हारा है प्रसिद्ध जगत उजियारा। पवन तनय बल पवन समाना, बुद्धि विवेक विज्ञान निधाना। कवन सो काज कठिन जग माही, जो नहीं होई तात तुम पाई। राम काज लगी तब अब तारा, सुनत भयो प्रवता कारा। जखन लंका नगर में पहुँचला हनुमान जी तऽ तुलसी के वृक्ष के देखलखिन, बड़ा प्रसन्न भेला। नव तुलसी का वृंद तहाँ देख हर्ष कपिराय, बड़ा प्रसन्न भेला हनुमान जी। देखै छथि ई राम राम कहैत के छथि। लंका निश्चर निकर निवासा, यहाँ कहाँ सज्जन करवासा। विभीषण लगेला सब बात कहलखिन हँ। अशोक वाटिका में फिर पहुँचला, मुद्रिका खसेला। माता जानकी कहै छथिन, ई मुद्रिका केओ माया से नहीं रचि सकैया। ई मुद्रिका शेष नाग के मुंह से निकलल हा मुद्रिका छियै। अष्टावक्र जी के मिलल रहनि। अष्टावक्र जी सूर्यवंशी राजा अज के देने रहथिन। अज दशरथ जी के देलकनि आ दशरथ सीता जी के मुँह देखाय में देने रहनि। जखन गंगा पार केने रहै तऽ वएह अंगूठी, वएह मुद्रिका सीता अपना अंगूठी से निकालि कऽ देलखिन अंगुली से जे केवट के उतरे में दियौ। तऽ ओहि मुद्रिका के नियम रहनि जे एक बेर पहिर लै छलखिन ओ दोबारा नहि पहिर सकै छथि। वएह मुद्रिका लग सीता माता कहै छथिन के छी अहाँ? आओ। हनुमान जी एलाह, सब कथा कहलखिन हँ। सीताजी पूछै छथिन नर बानर संगहि कैसे कहू कथा भय संगति जैसे। सब कथा कहलखिन हँ। हनुमान जी के पूछ में एको लगायल गेलनि हँ। हनुमान जी पुनः लंका के जला के माता सीता के पास एलखिन और माता सीता से कहै छथिन माँ तुम ही दीजे कछु चिन्हा जैसे रघुनायक मोहि दिन्हा। चूड़ामणि उतारी तब दयाऊ हरस सहित पवन सुत लयाऊ। हनुमान जी लग अयलाह। सेतुबंध रामेश्वर के स्थापना भेल। ओहियो ठाम रावण आयल छथि आचार्य में, तऽ यज्ञ जे होइ छै बिना पत्नी के नहि होइ छै। रावण जनै छलखिन, माता सीता के कहै छथिन आइ अहाँके पति यज्ञ करै छथि, यदि अहाँ हमर आदेश के पालन करब तऽ ओहि यज्ञ में अहूँके लऽ कऽ जायब। जाबे तक ओहि यज्ञ में हम रहब ताबे तक अहाँ ओतऽ रहब, और हम वापिस आयब तऽ अहूँ आबि जायब। ई बात नहीं कहने रहथिन राम के जे हम सीता जी के अनै छी। सीता के रथ में बैसा के अनलखिन हँ, सीता जी रथे में छथिन। राम जी से पूछे छथिन रावण, हे राम यज्ञ तऽ करै छी लेकिन बिना पत्नी के यज्ञ नहीं हैत। राम सिर नीचा झुका लेला, कहै छथिन कोनो दोसर उपाय सरकार देखल जाओ। राम जी के कहलखिन जाबे तक अहाँके ई यज्ञ संपन्न नहि हुए ताबे तक सीता एता एती, यज्ञ के पूर्णाहुति भेला बाद सीताजी हमरा संगे चलि जेती। ओतऽ संपन्न भेलनि, सेतुबंध रामेश्वर के स्थापना केला। ओतऽ से फेर सीता शोक वाटिका में एला, कुंभकर्ण अक्षय कुमार इत्यादि के उद्धार भेलनि, मेघनाथ के उद्धार भेलनि, लक्ष्मण शक्तिवान भेलनि। अंत में राम रावण में युद्ध चलल। रामा दल रावण दल में 87 दिन युद्ध, राम रावण में 32 दिन तक युद्ध चलल। अंतिम में राम रावण पर विजय प्राप्त केला। रावण पर विजय प्राप्त कऽ कऽ सीता के ओतऽसँ लऽ कऽ जा रहल छथि अयोध्या के ओर। हनुमान जी अयोध्या में सूचना समाचार देलखिन हँ। पूरा अयोध्या में सबके खुशी आयल छनि। आइ राम के राज तिलक हेतनि, राम राज तिलक भेलनि, राम राजा भेला, नया राज के भार सौंपल गेलनि। लेकिन एकटा धोबी सरयू नदी के किनारे कहलखिन सीता एतेक दिन कतऽ रहथिन। धोबी के बात सुनला से राम सीता के घर से निकल देला। सीता वाल्मीकि ऋषि के आश्रम में एलाह, लवकुश सनक पराक्रमी पुत्र के जन्म देलखिन। राम अश्वमेध यज्ञ केला, ओहिठाम राम और लवकुश के मिलन भेलनि। भागवत में संक्षिप्त में राम कथा यह तैयो कतो विस्तार कऽ देलहुँ। बोलिए राजा रामचंद्र भगवान की जय। पकड़ लो हाथ बनवारी, नहीं तो डूबाएंगे। प्रमोद महाजन जी पकड़ लो मेरी आवाज सुनते हैं तो मंच के करीब आने का कृपा करें। बनवारी।